प्रणाम सब गोटेके। जितिया पाबनिके बहुत बहुत शुभकामना यऽ। हम चिल सियारके एगो कथा कहै छी जितवाहन बाबाके, सुनै जाइ जाउ। एकटा गाँवमे नर्मदा तट रहै छलनि। नर्मदा तट पर एकटा पाखरिके गाछ रहै। बहुत भयंकर गाछ रहै, बड्ड पुरान गाछ छलै। ओहि गाछ तर लोक युगो युगोसँ जाय आओर पूजा अर्चना करै छलखिन हँ। ओहि गाछक नीचाँ जे छै सियारो रहै छलखिन, ऊपर जे रहै से चील छलखिन। जे सब कथामे जे कहै छियनि चील आओर सियार वएह नरिया छियै। दुनूमे बड्ड मित्रता छलनि, दुनूमे बड्ड प्रेम भाव आओर दोस्तियो छलनि हँ। इएह अष्टमीके तिथि रहनि। लोकसभ नर्मदामे नहाय लए गेलखिन। सभ कोइ घिराके पात, झुमनीके पात पर तेल खैर सभटा लऽ कऽ सभ कोइ गेलखिन। सभ केओ जा कऽ मुँह धोइके सभ नहेलखिन आ नहाके सभ कोइ जितवाहनके नामसँ तेल खैर चढ़ौलखिन, पितरोके नामसँ चढ़ौलखिन। सभ जखन चढ़बै छलखिन तखने चिल्होरि एलखिन, उतरिके एलखिन आ सभ गोटे जे पबनैतिन सभ छलखिन हुनका सभसँ पुछलखिन जे अहाँ सभ ई कोन व्रत करै छी। चुल्होरि जे कहलखिन से मनुष्ये जकाँ बाजै छलखिन, आइ काल्हिके चिड़िया जकाँ नहि छलखिन। आइयो काल्हिके चिड़िया सभ तऽ जानैए सभ। सभ पबनैतिन सभ कहलखिन जे आइ आसिन अन्हरियाके अष्टमी छै, ई जितवाहनके व्रत होइ छै। ई व्रत केलासँ बेटा बेटी जीवित रहै छै आ सुहाग सेहो बढ़ै छै, धन धानसँ भरल रहै छै। लेकिन मेन रूपसँ ई व्रत लोक सन्तानक लेल करै छथिन, जे हमर सन्तान जीवित रहए ताहि लेल लोक ई व्रत करैए। चील कहलखिन ई व्रतके फल इएह छै जे सन्तान जीवित रहलनि, सुहाग बढ़लनि, राजा रानीमे जन्म हेतनि, तैँ ई व्रत करैए। पबनैतिन सब चीलसँ कहलखिन जे आइ अहाँ सब आइ पहिले नहाके जितवाहनके तेल खैर चढ़ा दियौन, पितर सबके सेहो चढ़ेबनि। चढ़ेलाके बाद तेल जे बचत तकरा अपना बेटा सबके बेटी सबके लगायब, स्वामीके सेहो लगायब। तऽ कहलखिन अच्छा ठीक छै। गेलखिन आ बजलखिन सियार लग जे आइ गामक लोकसभ जितिया करै छै से हमहूँ आइ जितवाहनके पूजा करब। तऽ सियारनी कहलखिन अहाँ पूजा करब तऽ हमहूँ जितवाहनके पूजा करब। चिल्होरि कहलखिन जे अहाँके ई नहि सहल हैत। तब सियारनी कहलखिन नहि अहाँ तऽ करबे करब तऽ हमहूँ अपना पुत्र लए ई व्रत करब। चिल्होरि कहलखिन जे अहाँके इच्छा यऽ तऽ करू, लेकिन हम तऽ मना करब जे अहाँ नहि करू। चिल्होरि जे छै से स्त्री सबसँ तेल खैर माँगि लेने रहथिन। चिल्होरि पबनैतिन सबसँ कहलखिन जे दुनू गोटे नहाके तेल खैर चढ़ा लेब, तकर बाद चूड़ा दही सेहो चढ़ा लेब। दुनू गोटे गेलखिन नर्मदामे, चिल्होरि आओर सियार दुनू नहा लेलखिन। तेल खैर चढ़ेलाके बाद चूड़ा दही सेहो चढ़ौलखिन। दुनू गोटे खा पी लेलखिन। नहेनाइ खेनाइ तऽ भऽ गेलनि। प्रातः भऽ जखन गेलै तऽ नर्मदामे नहाय लए गेलखिन। चिल्ली कहलखिन आइ अष्टमीके व्रत छै, हम एहि व्रत करब। सियार कहलखिन हमहूँ व्रत करब। दुनू गोटा व्रत केलखिन। दिन तऽ गुजरि गेलनि। चिल्होरि रहथिन, ओ तऽ सती रहथिन, ओ तऽ व्रत केलखिन, हुनका किछु नहि बुझाय। सियार जे रहथिन से कनि जीके पातर छलखिन, छुतहर, हुनका माछ माँस खाइके क्षुधा होइ छलनि हन। हुनका भूख सहले नहि होइ छलनि। हुनका होइ छलनि जे कखन राति हेतै जे हम कतहु मांस सब ताकि कऽ खा लैतहुँ। लेकिन चिल्होरि जे छै से जितमाहन पर ध्यान देने छलखिन हन। जे कतहु देखियै मुर्दा पड़ल सियारनी तकै छलखिन जे खाइए लैतियै। चिल्होरिके होइन जे हमर पुत्र जीवित रहए, हमर सुहाग बढ़ए। हुनका जितवाहनपर ध्यान बेसी छलनि हन। सियारके जितवाहनपर ध्यान छलनि। भगवानके लीला बहुत अपरम्पार छै। सियारके मोनमे छलनि खाइके। गामके एगो तेलीके बेटा मरि गेलै। गामक लोक सब तेली बेटाके लऽ कऽ नर्मदाके तटपर एलखिन जराबैके लेल। बड़ आँधी तूफान वर्षा रहै, ताहि लऽ कऽ आधा मुर्दा जरलै, आधा रहिए गेलै। तूफानक कारण सब कोइ चलि गेल। इहो तऽ भगवानेके लीला छनि। आब तऽ सियारोके मोन छटपट करऽ लगलै जे की करू आ नहि करू। सियार पुछलखिन चीलसँ जे हे बहिन, सूतल छेँ कि जागल? चील कहलखिन नहि सूतल छी नहि जागल। फेर पूछै छथिन सियार चील से, हे बहिन सूतल छी कि जागल? चील कहलखिन जे नहि सूतल छी नहि जागल। नगरक रीत सब देखै छी। आ फेर पुछलखिन सियार तऽ कहलखिन नहि सूतल छी नहि जागल, नगरक रीत सब देखै छी। सियार कहलखिन बाप रे, ई तऽ सुतबे नहि करैए। हमरा जे मांस लेत तऽ ई सभटा तऽ देखिए लेत। फेर कहै छथिन हे बहिना, सुतल छी कि जागल? चिल्होरि कहलखिन जे एहिबेर ने हम अनठाइए दै छी जे देखै छी जे ई सियार कतऽ जाइए आ की करैए। चिल्होरि नहि बजलखिन तऽ सियार सोचलखिन जे ओ सुति रहल यऽ। उठलखिन आ नदीके किनारपर चलि गेलखिन। जतऽ मुर्दा जरै छलै ओतऽ गेलखिन आ मुर्दा जरैत छलै, धुआँ दै छलै। हुनका भेलै जे पाकल मांस छै। सियार की केलखिन, मुँहमे पानि लाबिके ओहि चिताके मिझा देलखिन। आ भरि पेट मांस खा लेलखिन आओर मुँहमे किछु मांस उठाके अपना धोधरिमे राखि लेलखिन। एलखिन आ धोधरिमे मांस कुटि कुटि कऽ कऽ के ओ खाइ छलखिन। ऊपरसँ चील जे छै से कहलखिन जे हे सियार, तू की कुट कुटबै छेँ? तऽ ओ कहै छै जे व्रत हमरा छलए ने से आइ व्रतक कारण हमर देह सब ने कुट कुट उठैए। ओ तऽ भगवानसँ मनबथिन जे अहाँ एकरा कोनो गलत फल नहि दऽ देबै। ई चिल्होरि हुनकर सभटा खेल देख लेलखिन। चील कहलखिन बाप रे बाप, हम तऽ मना केलियै जे ई नहि करू जितिया, तैयो तऽ ई कऽ लेलक आ व्रतके भङ्गो कऽ लेलक। एकर की फल हेतै तकर कोनो ठकान नहि। ओ तऽ भगवानसँ मनबथिन जे अहाँ एकरा कोनो गलत फल नहि दऽ देबै। ई हमरासँ बहिनके रिश्ता रखने यऽ से एकरा नहि देबै। कुट-कुट जे उठै से चिल्होरि पुछलखिन हे बहिन, की कुट-कुट करै छेँ? कट-कट करै छौ? कहलखिन हे बहिन, रातिमे व्रत जे केने छी से कर फेरै छी, हमर हड्डी सब कुट-कुट करैए। चील कहलखिन जे हे जितमाहन, अहीं देखब। प्रात भेलै, आब सियारोके तऽ भूख लगलनि। कहलखिन हे बहिन, चल ने नर्मदामे नहायके आबि जाइ छी। चिल्होरि कहलखिन हे बहिन, गामक स्त्री सब एथिन, नहेथिन, खीरा अकुरी जखन चढ़ेथिन तब हम हुनका सबसँ लऽ कऽ चढ़ा कऽ तकर बाद हम से चढ़ा कऽ पारण करब। कहलखिन ठीक छै। सियारो गेलखिन, नहेलखिन आ धोधरिमे मांस रखने छलखिन से लऽ कऽ ओ पारण कऽ लेलखिन। गामक स्त्री सब एलखिन, नर्मदामे नहेलखिन, खीरा औंकरी चढ़ेलखिन आ पाखरि लग तऽ चूल्हो माँगिके खीरा औंकरी चढ़ेलखिन। खीरा औंकरी लऽ कऽ पारण केलखिन। किछु दिन बितलनि तब दुनू बीमार पड़ि गेलखिन, चील आओर सियार। चील कहलखिन हे नर्मदा, हे पाखरि, हे पीपर, हम जँ मरी तऽ मंत्रीके घरवाली बनी। सियारो कहलखिन, हे नर्मदा, हे पीपर, हे पाखरि, हम जँ मरी तऽ राजाके कोखिसँ जन्म ली आ राजाके रानी बनी। कहि देलकी तऽ किछु दिनक बाद दुनू मरि गेलखिन। एकटा देशमे एकटा राजा रहथिन। हुनका एकटा पहिल पुत्री जे भेलनि ओ भेलखिन सियारन। हुनकर नाम छलनि कर्पूरावती। हुनका छोट बहिन जे भेलखिन से रहथिन चिलहुरि। हुनकर नाम पड़लनि शीलावती। दुनू बहिन जन्म लेलखिन। शीलावती जे रहथिन ओ बड़ सती जकाँ धर्मक विचारक वाली छलखिन। हुनका धर्म पुण्य करैत बड़ नीक लगै छलनि। कर्पूरावती जे रहथिन ओ दुष्ट विचारक रहथिन। हुनका मोनमे बड़ छल प्रपञ्च रहनि। छल प्रपञ्चवलाके कखनो गुजारा नहि छै। तखन कखनो तऽ सत्यके अनहित भऽ जाइ छै आ असत्यके विजय भऽ जाइ छै। लेकिन सत्यके शोर जे छै से पाताल लोकमे छै। ओ कनिक कालके बाद उजागर भऽ जाइ छै। सत्य सत्य रहै छै आ झूठ तऽ झूठे रहै छै। कनि दिनक बाद दुनू जवान भेलखिन तऽ एक राजा छलखिन हुनका से कर्पूरावतीके बियाह भेलनि आ मंत्री जे छलखिन हुनका से शीलावती। दुनू बहिन रहऽ लगलखिन। किछु दिन बितलै तब कर्पूरावतीके एकटा पुत्र भेलनि। एकटा पुत्र जहिना भेलनि तहिना मरि गेलनि। किछु दिनक बाद शीलावतीके एकटा पुत्र भेलै, लेकिन हुनकर पुत्र जीवित रहनि। किएक तऽ जितवाहनके व्रत केने रहथिन। ई व्रतके बड़ प्रभाव छै। व्रत बहुत प्रभावित यऽ। अहाँ निखण्ड व्रत यऽ ई। कर्पूरावतीके मनमे एलै जे ओकर पुत्र जीवित यऽ आ हमर पुत्र तऽ मरि गेल। हमर किया मरि जाइए? एहिना करैत करैत कर्पूरावतीके छओटा पुत्र भेलनि। हुनकर सभटा मरि गेलनि आ शीलावतीके छओटा पुत्र भेलनि। हुनकर पुत्रके किछु नहि भेलनि। आब ई जे देखथिन कर्पूरावती, हुनका करेजा करकि गेलनि जे हमरा छओटा बेटा भेल, छबो बेटा मरि गेल। आ हुनकर छबो बेटा पाण्डु सनके रहैए। धर्म विचार बढ़िआँ छलनि। एक दिन कहलखिन राजाके, राजा खटबासि पटबासि कऽ के पारि रहलखिन आ घरमे कर्पूरावतीके होइ छलनि जे हम शीलावतीके सभटा पुत्रके मरबा दियै। रानी कहलखिन राजा से, राजा एलखिन, कहलखिन रानी अहाँके की भेल, अहाँ किया उदास छी? रानी कहलखिन जे हमरा बड़का बीमारी भऽ गेल। पीठक तर रानी जे छै से कुम्हारक आङ्गनसँ ददरी सब आनिके लऽ लेलखिन आ जखने कर फेरै छलखिन तखने दर दर बजै छलै। राजा कहलखिन चलू अहाँके हम डॉक्टर लग जाइ छी। आ तब रानी कहलखिन हम डॉक्टर लग नहि जायब, अहाँ पहिले सत करू। राजा कहलखिन ठीक छै, एक सत दू सत तेसर सत जे नहि करए 80 कुण्ड नर्कमे पड़ए। आब बताउ अहाँके की शर्त छी? रानी कहलखिन हमरा बहिनके जे छओटा बेटा यऽ तिनका मरबाके कोढ़ि कलेज आनि दिअ। राजा कहलखिन हे राम, की बजलहुँ अहाँ? कोन पूर्व जन्मके कमी कर्म केने छी जे छओटा पुत्र भेल, छबोटा अहाँके मरि गेल। राजा कहलखिन जे अहाँके बहिन कोनो एहन व्रत केने छथिन जकर प्रभावे हुनकर छबो बेटा जीवित छथिन। अहाँ कोना ई बात बजलहुँ? अहाँके बजैत जी नहि कटि गेल? कहलखिन जी कटै तऽ किछु कटै, हम नहि बुझै छियै से हमरा अहाँ कोढ़ कलेज आनि दिअ। राजा कहलखिन हे विधाता, हम कोन उपाय करू? राजा कसाइ सबके बजेलखिन आ कहलखिन हिनका पुत्रके लऽ जाउ आ जङ्गलमे छोड़ि देबै। आ कहलखिन खस्सीके कोढ़ि कलेज आनिके हमरा दऽ देब। ओकरा सबसँ कहलखिन अहाँ सब अपना घर चलि जाउ। खस्सीके कोढ़ कलेज आनिके दऽ देलखिन। हुनका बड्ड रानीके बड्ड मोन खुश भेलनि। ई कहलखिन बहिनके बेटा तऽ मरि गेल। आब गेलखिन आङ्गनमे आ कहलखिन अपना बेटा सब से जे बौआ तू सब किया नहि जाइ छेँ मौसाके जाँतै लए? तऽ कहलखिन बौआ सब जे मौसा कहलखिन नहि अबै लए, नहि जाउ ने अहाँ सब मौसाके जाँति दियौ। तऽ हुनकर बेटा सब कहलखिन ठीक छै। आब तऽ बहिन बेटा छबूके देखलखिन रानी, आब तऽ हुनका करेजा जरऽ लगलनि। कहलखिन राजा हमरा से तऽ बड़ झूठ बाजल, सबटा बेटा तऽ हमरा बहिनके जीविते यऽ। राजाके फेर बजेलखिन आ कहलखिन हमरा बड़का बीमारी भऽ गेल, अहाँ हमरा इलाजमे कराउ, नहि तऽ ने हम जे छै से आब नहि जियब, हम मरि जायब। फेर कहलखिन रानी जे अहाँ ने से सत करू। राजा कहलखिन हे भगवान, फेर अहाँ ई की करै छी? एँ तऽ कहलखिन जे एक सत करू, दू सत, तेसर सत 80 कुण्ड नर्कमे पड़ाय। कहलखिन हमरा बहिनके छब्बू बेटाके मूड़ी हमरा आनिके दऽ दिअ। राजा कहलखिन जे ई अहाँके सहोदर छी, सहोदरे पुत्रके मारैके लेल अहाँ कहै छी, लेकिन सत्य केलहुँ तऽ हमरा पूरा करही पड़त। की केलखिन राजा, हुनका जे बाटे आबै छलखिन जाँतै लए, ओहिठाम जे छै खण्डा लगा देलखिन आ ओहि दऽ कऽ प्रवेश करथिन तऽ हुनकर सिर कटिके खसि पड़ै। एहिना केलखिन राजा। जखने घुसै तखने हुनकर छबोटा बेटा सभक सिर कटिके गिर गेलनि। ओहि दिन शीलावती जे छै से व्रत केने छलखिन जितवाहनके। ओहि दिन अष्टमी व्रत रहै। जितवाहनके व्रत केने रहथिन। सिरके लाबिके रानीके दऽ देलखिन। रानी सिरके लपेटके चङ्गेरामे दऽ कऽ अपना बहिन ओहिठाम पठबा देलखिन। गेलखिन आ कहलखिन हे शीलावती, अहाँके बहिन सनेस भेजलक। शीलावती कहलखिन सनेसके भगवती लग राखि दियौ। ताहि दिनसँ डाली भरल जाइए, पुत्रक लेल डाली भराइए। रानी कहलखिन अपना दासीसँ, देखही तऽ जे हमर बहिन कनै छै। तऽ दासी कहलखिन जे अहाँके बहिन नहि कनैए। हुनका सभके जंगलमे फेकबा देलखिन। ओही बाटसँ विध विधाता जाइ छलनि। विध कहलखिन हे विधाता, देखियौ तऽ शीलावती पुत्रके ओकर बहिन मरबाके फेक देलकै। हिनकर आइ व्रत केने छनि माय जितवाहनके। देवता घरके की कहतै लोक कहू, एहि देवता पर से विश्वास उठि जेतनि हिनका सबके। जितवाहनके अहाँ वरदान देने छियनि जे हिनका पर से भरोसा नहि उठबियौ। हे विध, अहाँ एकरा पर कृपा करियौ। तब कहलखिन हे मस्तु। ओम्हरसँ जितवाहन जे छै एलखिन, कहलखिन हे भगवान, ई तऽ अनर्थ भऽ गेल। एकर माय हमर व्रत केने यऽ, तिनका पुत्रके ई दशा। जे हमर व्रत करय, हिनका पुत्रके हम आशीर्वाद दै छियनि। कनगुरिया अङ्गुरी चीर कऽ हुनका छीटि देलखिन विधाता, एम्हर से सेहो दऽ देलखिन। हुनकर छबो पुत्र जीवित भऽ गेलनि। घर गेलखिन सब घोड़ापर चढ़िके, सबटा बेटा हुनकर पियर पियर कपड़ा पेन्हके बहुत सुन्दर कुँवर बनिके गेलखिन। घर गेलखिन व्रत ताबेर धरि जे छै से शीलावती व्रत नहि तोड़ने छलखिन। शीलावती कहलखिन बौआ, अहाँ सबके एतेक लेट किया भऽ गेल? कहलखिन हमसब ने बड़ी दूर शिकार खेलै लए चलि गेलहुँ, अहाँ चिन्ता नहि करू। सबके गोर लागि लेलखिन छबो पुत्र। लीलावती कहलखिन आब हम नहाके जितिया व्रत केने छलहुँ, हम आब पारण करब। शीलावती जे छै से खीरा अँकुरी चढ़ाके जितवाहनके गोर लगलखिन। हे जितवाहन, हमरा पुत्रके रक्षा करब। अहाँ जीवित पुत्रिका छी, अहाँ सूर्यक पुत्र छी, अहाँके हम व्रत तोड़ै छी। जितवाहनके से कहि ओ व्रत तोड़लखिन। भगवती लङ्गक डाली गेलखिन उघारैके लेल। पुतहु सबके कहलखिन, आउ अहाँ सबके हम खोँइछ दऽ दै छी। बेटा सबके कहलखिन, अहूँ सब आउ। चङ्गेरा उघारिके देखलखिन, सबटा सिर जे छै से फल भऽ गेल छलै, कोनो नारियल तऽ कोनो तारक फल। सब पुतहुके नारियल देलखिन आ बेटा सबके डारा देलखिन, पेन्ह लिअ। ओ सब जनै छलखिन जे हमरा बहिनके ई काम केलक हँ। सती छलखिन शिलावती रानी। फेर दासीके भेजके कहलखिन जे देखी हमर बहिन कनै छै कि नहि कनै छै। दासी कहलखिन, अहाँके बहिन नहि कनैए। किछु दिनक बाद दासीके पठौलखिन आ कहलखिन जे हमरा बहिनके बजा ला, हम जे छै से भेँट करबै हुनका। दासी गेलखिन तऽ कहलखिन शिलावतीके जे अहाँके बहिन अहाँके बजौलखिन हन, कहलखिन हन जे हम भेँट करब। राजाके पत्नी छलखिन तऽ ओ मन्त्रीके किया बजेथिन? शिलावती कहलखिन हुनका दासीसँ, जँ हमरासँ भेँट करथिन तऽ कहबनि जे नर्मदाके तटपर चलै लए। रानी पालकीसँ गेलखिन, कहलखिन अहूँ पालकीसँ चलू। शिलावती कहलखिन, नहि, हम तऽ पैरे चलब, हुनका ओहिठाम कहबै अबैके लेल। शिलावती ओहिठाम रहथिन आ कहलखिन, अहाँ हमरा किया बजेलहुँ? रानी कहलखिन जे अहाँके छबो पुत्र जीवित, हमर छबो पुत्र मरि गेल। शिलावती कहलखिन, अहाँ दाँत खोदू, अहाँके दाँतसँ की निकलैए, आ हम दाँत खोदै छी, हमरा दाँतसँ की निकलैए? रानी दाँत खोदलखिन, हुनका दाँतसँ मांसक टुकड़ा निकललनि। शिलावती दाँत खोदलखिन तऽ हुनका दाँतसँ केराउके छिलका, खीराके टुकड़ी निकललनि। हम कहने रहियै, हे पीपर, अहाँके हम साक्षी रखने छी, जहिया हम कहब तहिया अहाँ हरियर भऽ जायब। हे पाखरि, अहाँ हरियर भऽ जायब। चलू अहाँके धोधरिमे देखै छी। पूर्व जन्ममे अहाँ सियार रही आ अहाँ मांसके टुकड़ा एहि धोधरिमे रखने छलहुँ आ ऊपर खोँतामे हम चील छलहुँ से हम रहै छलहुँ हन आ गामक स्त्री सब व्रत केने छलखिन आ सब कोइ नर्मदामे नहाय लए आयल छलखिन। सब तेल खैर चढ़ौलखिन, जितवाहनके पितर लोक सबके देलखिन। हम हुनका सबसँ पुछलियनि जे अहाँ सब कोन व्रत केने छी? तऽ ओ सब कहलखिन, हम जितवाहनके व्रत केने छी। तऽ हम हुनका कहलियनि, एहि व्रत केलासँ की होइ छै? तऽ पुत्र जीवित रहै छै, पुत्रके वरदान मिलै छै। तऽ हम कहलियै जे हमहूँ करब। अहाँ कहलहुँ जे हम करब, तऽ हम अहाँके कहलहुँ जे अहाँ नहि करू, तऽ अहाँ कहलहुँ जे नहि हम करब, तऽ अहाँ केलहुँ, लेकिन अहाँ व्रतके भङ्ग कऽ देलियै। हम लेकिन नहि व्रतके भङ्ग नहि केलहुँ। चलू अहाँके धोधरिमे तऽ मांस यऽ, अहाँ तऽ मांस लऽ कऽ पारण कऽ लेलहुँ, हम अकुरी खीरा लऽ कऽ केलहुँ। हँ, अहाँ गामके तेलिया मरि गेल, अहाँ मांस खेलहुँ। एहि व्रतक भङ्गक कारण अहाँके छबो बेटा मरि गेल। हम व्रतके पारण केलहुँ खीरा अकुरी, अहाँ मांससँ पारण केलहुँ, तैँ।